की केलिए बियाह के लिए देखे नहीं छी की केलिए। बाप रे बाप रे, जकरा घर में दू दू टा जेठ भाई कुमार रहतै से छोटका बियाह कऽ के लऽ आनतै रे कतऽ से। छोड़ा छै। की भेलो? खैलही? हां, खैली। जो ना काज पर। काज पर तऽ जेबे करै छी। किछु पाइ छौ तऽ दही ना। पैसा कहाँ देलखिन? काज कऽ के तऽ पाइ नहि देलखिन हन, देतो तऽ देबो। कहलियो कि बड़का भैया के नहि बियाह होतो तऽ की हमहूँ नहि बियाह करू? आँय, ओ तऽ बौना है तऽ ओकर बियाह नहि होइ है, लेकिन हम तऽ सोझ साझ छी, हमर तऽ बियाह शादी तू कऽ देते, हम तऽ अपन घर परिवार बसैती। हम ई कहलियै जे तोहर बियाह नहि होतौ। तऽ कैला तू करे दै छी? तू कहै छी बड़का के होतै तब छोटका करतै। कतौ सुनलही जे बड़का पढ़ले रहै छै आ छोटका सबके बियाह भऽ तऽ जाइ छै? बड़का के प्यार लागल रहतै तऽ केना बियाह होतै? सोझ साझ रहतै तब ने बियाह होतै। आब अभी हो बड़का भैया के देखेला पसंद कऽ ले, मझिला के पसंद कऽ ले, छोटका के। ओ ठीक छै, लेकिन जहन बड़का के भऽ जेतौ तहने ने तोहर सबके बियाह करबौ। देख, हमरा बर्दाश्त नहि भेल जाइ हो, ओकरा चक्कर में हम बूढ़ भऽ जाय तऽ भैया के केस पूरा उजर उड़ल जाइ हो, टकरा भेल हो, पूरा माथा पर चानी पर के केस उड़ि गेल हो। आ ओकरा चक्कर में चाहे छै कि हमरो चानी पर के केस उड़ि जाय, बूढ़ भऽ जाओ। ना तऽ ओकरा से पहिने तू बियाह कऽ के ले अबही ककरो, हम कऽ दियौ तोरा से कह ना। तो जा जा, जहिया हाथ से फालतू होतो ते हम अपने जाके बियाह कऽ के लऽ के चलि बेसी एबो, फेर बुझै बाद में छै तो अथी करब। हाँ, हम अखन जिंदा छी, बड़का के हुआ दही तऽ मझिला बियाह के कऽ देबो आ तकरा बाद तोहर नीक जकाँ धूमधाम से करबे करब। एहन थोड़ी छी, सबके जोड़ी बट्टा सब भगवान लगेने छथिन कतौ न कतौ। उ बड़का भैया के एहि जन्म में कि अगलो जन्म में हमरा नहीं बुझाय बियाह तोरा होतो। कहने, तोरा कहने भैया गेलो घूम के टंडेली मार के। कतऽ गेल छलै हमरा? चौक पर गेल छलै घूमै। चौक पर बैसला से किछु होतौ? लहठी बनाबऽ वाला जे छी से आयल छलौ, जैते ओतऽ बैसलो बैसलो काम तऽ करिते। मिस्त्री संगे नहि जेबही तऽ काज करबही, कमेबही खोटेबही, पाइ कौड़ी देबही, कतौ से कोई अर्थ उपार्जन करबही तहने ने बियाह दान होतौ। हमरा कोई रखिते तोरे नहि चलते छै। या लड़ैया हमरा से। हमरा कतौ रखिते नहि छै तऽ हम कतौ काम जे काम तोरा से हुआ वाला छौ से कर, ला दूगो रुपैआ हमरा दे। आ हम तऽ चाहबे कर छी कहुना कऽ के तोरा माथा मोरी चढ़ि जाओ, बियाह दान भऽ जाओ। ए, हटाओ ना, बैठ जा देखी शादी तऽ। में। ई उमर जा। सारा दुआ कैला ओकरा पर भीड़ा चाही? तू दुनू दुनू चार चलि आइ हम मोटका। छियै पहिले तब हमरा अपना हाथ ले। हाँ तऽ नंबर से कपार पर बैठबा, कपार पर। तऽ कपार पर नहि बैसबा? जानो साइड में कहलिए। एना तू बतियेबही भाई बैठो। से? हाँ, एमहर आ। बैस। ई कहै छै जे हमर सबके बियाह दान नहि हुअ देब, बड़का भाई कुमार छी अखन, तऽ केना तोहर सबके बियाह भऽ जेतौ? कह ने, एकर हुअ दही तऽ तोहर कऽ देबौ, माझिल तू छे तकरा बाद एकर कऽ देबै। अच्छा, आ दू दू टा के नंबर के बाद हमर बियाह होतै? ना। पहिले बड़का के होतै, तकर बाद मझिला के, तकर बाद तऽ छोटका के दूटा होतै। के बादो आयल छी ने हाँ, तकरा बादे ने बियाह ठीके होत कि तऽ पहिले कहै भऽ छौ। जायत? आँ? ठीके तऽ कहै छौ। अरे बड़का के न बियाह होइ छै तऽ हमरो तऽ कम से कम करा देते ना गे। हम लड़की देखै छियै, बातचीत चल रहल छै, एकर बियाह देखै भऽ छियै जेतै। तऽ की उल्टा फेरी चलै छै माँ? हाँ, उल्टा फेरी चढ़ै छै। कि तू बूढ़ भऽ गेला, तोर केस पाकि गेला, चानी पर के केस उड़ि गेला, तऽ तोरा चक्कर की हमहूँ उल्टा केस फेरी, पका लू? हाँ। केस से नहि ने होइ छै, केस तऽ ककरो कोई अथी होइ छै। केस वएह पका केस कऽ उठला से की हेतै? समय रुकल न है, समय समय तोरा लिए रुकल न है। जो तोरा दुनू के जे करे के मन छौ से कर, कमा खोटा के पाइ कौड़ी ला, एकर बियाह कऽ दै छी तकर बाद दुनू के करबो। जो। ना। हम कुछो नहि जानै छियौ, अगर तू हमरा बियाह नहि कऽ देबही तऽ तकर बाद हम अपने सोचि लेबै जे तू पगलाल छै रे। रे हम पहिले करबै ना रे। तू कथी करबह हो? तू लड़ाई कथी जा जो, करबह? लड़ाई जा जो। आँय? ई न करे छै बियाह से हमहूँ ना बियाह करू। तू कथी ला करबह? अब दू दू बियाह टा ला के चार पटका के पटकी कर अंगना में, बियाह ला पटका पटकी सब भाई कर। सारा सुन दुआ ना, इएह बचल छौ। अरे एकरा न बियाह होइ छै, तू हमरा बियाह करवा दे तऽ हम तोरा बियाह करा देबो। ओहन काज नहि हम करै छी। देखी देखी के माय कही ना गे। रे ओकरा होय दही ना, सर कुटुम्ब तऽ बढ़ै कहियो छै, ले ना बढ़ै एकरा छै। बियाह। तब तोहर करबो तब एकर करबै। जो जा जा जो। करे है खाना। सब एकरा कारण होइ छै, सब एकरा। हमरा कारण होइ छै? केकरा कारण होइ है? ओ की गल केकरा करे? बियाह करै हमरा छ? नहि की नहि हो तऽ कोनो छौरी मौगिया के लऽ कऽ उड़ेर जाना। का तोरे कहने जहन अपने बुद्धि छौ से पूछै छही। हाँ तऽ लास्ट में उहे होतै, तू न उड़हरबा तऽ हम उड़हर जबो। बढ़िया लूर सिखाबै छै जे तू छौरी दुनू मौगी के करा लगे चाहे भागि नहि जा। करा, हमरा से तऽ बर्दाश्त आब भेल नहि जाइ है, बहुत भऽ गेलै। कैंसर आर ककरो ने ककरो होतै, उड़ार के लऽ के चलि एबै घर में, तू घर देख में लिहे नहीं तब। टपा देबौ। हाँ। घर में नहीं टपा देबौ। से देख लिहे तू। जे घर करे में नहीं कर टपा देबौ, सब बुझ जो कमा रखी। जो। सरदुआ बुझै छै तो की दू दू गो भाई कुमार रहतौ वह तो बियाह कऽ लेबही, अहिना घर में घुसा देबौ। भैया हाँ, जे तोरा न जोगार होइ छै तऽ हमरा जोगार फिट कऽ दऽ। देखी तऽ। मान सम्मान तोरो मिलतो। हाँ बुलहु, ओ छोटका न तऽ कऽ लेते बियाह तऽ हमरो हमरो होय वाला ई पे ई नहीं हमरो हेतै कहलैया तब भैया ने। तोहर बियाह भऽ जातौ तऽ तोहर एगो साली होतौ, ओकरा ओकरा से हमरा करवा दिया, से तऽ नहीं कहलैया जोगार बैसा वाला। चल खा, खाना खा ले, खा ले छे। हम खा लेले छी। तऽ जो खा। दही ओकरे खाय ला। सवेरे चले हे आ ना राखो ना तू सारा दुआ तोरा तऽ बुद्धिए नहि होइ छौ छोट रे खाँती छोट भऽ गेलौ लेकिन दिमाग तऽ रहितियै कतौ से दू पैसा कमा के आनिते हमरा दिते खोइचा में हम तोर जाथी ले लगा दितियौ बियाह दान करवा दितियौ। तें ने माँ कहियो तोरे नहि पीछे चाहतौ। छियौ। ई दुनू भाय सबके बात नहि मानै ई छै। दुनू भाई कहियो नहि चाहतौ कि तोहर बियाह होय। ई दुनू तऽ चाहै छै जे हमर दुनू के बियाह भऽ जाय, ई कुमारे रह जाय, नठे मरि जाय, जेकर हक हिस्सा बाँट ली दुनू भाई। हम छी जिंदा, हम हुअ देबो एहन चक तू की आ आंगने में रहिए आ जइया के हमरा ओतऽ घर सटा दिया। हम अबै छी चुगली काकी ओतऽ से नहि होइ छै ने तऽ जाइ छियै हुनके से किछु पाइ कौड़ी लऽ लेबै या कहबै 5 किलो चाउर दियौ। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है। साल में दूगो बच्चा जन्माना है, तोरा से घर जाना है। बहू बहुत जल्द दोनों आदमी जेबे अपना घर में, बुझलिए? कितना दूर घर है? बस थोड़ा ही दूर है, उस पार जाएंगे ना, बीच में एक नदी आता है, नदी के पार करेंगे, ऊपर में मेरा घर है। चलो ना, खूब रात में सुहाग रात मनाएंगे, खूब तुमको मिठाई खिलाएंगे, तुम भी हमको मिठाई खिलाना, क्या दोनों आदमी खूब मजा मारेंगे। की अभी तो पहुंचबो नहीं किए हैं, मजा मारने के लिए बोलते हैं। पहुंच जाएंगे जब निकल गए हैं। मेरा तो शादी पैर भी दर्द कर रहा है। गोदी में उठा ले। नहीं, क्या कहेगा आदमी लोग? क्या कहेगा? कुछ नहीं कहेगा। श्याम आपका हुए, आप हमारा बहू हुए, तो क्या कहेगा लोग? कुछ नहीं कहेगा। जाइ छी कहबै कतौ तऽ जाके लगाबी पड़तै। अहीं ओतऽ जाइ छलियै। कथी लए जाइ छलखिन हमरा यहाँ? अहिना कहलियै हाल खबर लऽ लीती है, कहलियै कि जे जानबे करै छी हमर तीनू छोरा तोरे ऊपरे भऽ गेल छै सियान की। बेटा चाहे बेटी जब सियान भऽ जाइ छै तऽ बाप महतारीके कते टेंशन होइ छै। हमरा तऽ हुना आदमी नहि छै, बुझलियै? तऽ कहलियै कि जे छोटका दुनू छोरा कहै छै आब हमरा बियाह कऽ दे, बियाह कऽ दे। तऽ जवान हेतै तऽ कहबे करतन बियाह करै लए। तऽ हम सोचै छी बड़का कुमारे रहतै आ छोटकाके बियाह केना भऽ जेतै? की छोटकाके आब खूटी छोट छै, हाइट छोट छै, तैँ बियाह दानमे तनिका दिक्कत होइ छै। तऽ कहलियै कोनो लड़की है तऽ कहू, बड़का छोराके बियाह कऽ लै छियै, तकरा बाद बड़काके जहन बियाह भेलै आ कि दुनू छोटकाके कोनो टेंशन नहि छै, ओकर धाँय धाँय भऽ जेतै, जतऽ चाहबै ततऽ भऽ जेतै। खाली हमरा जे दिक्कत छै कनिया से बड़के छोराके बियाह तकलीफ। तऽ हमरा ई की कहै छथिन? लड़की एकटा नीक हमरा देखाउ ने। लड़की? किछु चीजके दिक्कत नहि होतै हमरा घरमे, खायके नहि, पियके नहि, पहिरके नहि, ओढ़के। अच्छा, हम से चिन्ते कहै छी। छथिन? हँ। तऽ सुनथ ने। हँ। बड़का दिया तऽ हम नहि कहबनि, लेकिन छोटका के लड़की भेटतन, बुझलखिन? बहुते सुंदर लड़की छै। ओकर अहाँ बियाह तऽ करतन। चढ़ा बढ़ा के कहै छियै, चढ़ावा बढ़ावा वाला गप करऽ लगली। तऽ एहन कोन चढ़ावा बढ़ावा वाला बात जे देखलियै अहाँ सही से कहियौ कहलियनि। जे बड़का भाई कुमारे रहतै या छोटका के बियाह भऽ जेतै? तऽ औना बौना के के करतन से पहिले कहू। वाह, नहि? हमर बेटा ओना बना छै तऽ बियाह नहि होतै। अहाँ के साय कोन 5 हाथ के रहे जे बियाह अहाँ कऽ लेलियै? जा, हाँ? 5 हाथ हमरा के बड़का रहे। बेटा, हमर बड़का बेटा बना छै आ तकरो से छोट अहाँ के साय। आ हिनका तकरा के कहने, केना केना हमरा छी हम हमरा केना हमरा छियै? बुझलखिन? आ केना हमर बैस से गेलियै? हाँ? हमर से एहन रहै जे धने हमरा पर। से बाल बच्चा सब कुछ भेलै, आ देखू साय जे पर। अपनो छियै, ओ तऽ ओहिना हमरा ओकरो से भऽ पानि जेतै। भऽ कऽ। ओहिना हिनका ओकरो कहने भऽ हमर जेतै। से हमरा के बराबर हुआ। आ ओहिना ओकरो ओकरो। से रहै। ओहिना ओकरो माँ, भऽ जखन जेतै। अपन बेटा छै तऽ दोसरो के ओहने मिला लै छथिन, जे ना। ओहने छै देखै मे। अपने नहि। कहली तऽ बड़ा नीक, बड़ा आ नीक दोसर के करै छै पहना अपन। लगाबऽ लगली। हरदम रहता दोसरे के ट्रैक्टर निहा, अपन आइ ट्रैक्टर तक ले- निहारै छथिन, हमर केहन आइ ट्रैक्टर तक ले है से कोनो तऽ। अहाँके घर वाला के हाथ असर भी नहि कहलक, असर भी नहि कहलक। बौने बौ, बौने बौ, बौने बौ, बौने के बेटा, बौने के बेटी, बौने के पुतोह, बौने के बेटी, आ बौने के बौ, बौने के बौ। से नहि देखै छियै ने? बौना के बेटी हँ तऽ बोलै- की? देखियौ ने हँ तऽ भगवान की? सब कुछ हँ? देने छै, गिरथान भऽ बाप छियै रे, अपना एकर घरमे। मनसा जे रहिती, एकर हैं? मर्दाबा 5 हाथ के तऽ मौगी के देखऽ वाला रहै। के हमरा बेटा के छै? बारे में हमर बजै बेटा छै। एतेटा के छै, 5 फीट के हमर बेटा छै, लम्बा छै, चौड़ा एक छै, बीता सब के कुछ से छै। से ककरा से जनवा के लेले, ककरा तोरा से कहले खोले जे जानै तू छी। अनजानुआ जनमेने छै, तेनाहिते सबके बुझै छी जे माय, माय गे, केम्हर चल जाइ छै? अरे भरि दिन घुमैते रहै छै। एक तऽ हम सब परेशान छी काम धाम से, आ एकरो चैन न रहै छै घरमे जब बैठतै ठीक से। आउ। समझ में न अबै छै। देखियौ, इहे भेलै अपन घर। भैंसुर लागत, भैंसुर घर तक, घर तक दूरे से गोर लाग, दूरे से गोर लाग, नीचा धरती से धरती के छू। मंगला ई की रे? अहाँ से बड़ है। हमरा से बड़ भेलै ई, मझिला भैया हमर भेलै। रे कथी भेलै? कुछो नहि भेलै। गोटा नहि रौ, गोटा नहि ई रौ। के हौ? ई भेलै हमर कनिया। कनिया? तोहर भाव हो। बाप रे बाप, यानी तू बियाह कऽ लेले रे? और नहीं तऽ की, तोरा सबके चक्कर में हम कुमारे बैठल रे रहू। सार तू पगला गेले रे। रे हम कुमारे छै, तू केना बियाह कऽ लेले? तू तू जान ना, हमरा भेट गेलै लड़की, हम बियाह कऽ लेलियै। My गे my, रे बड़ भाई से कुमार है, ऊपर से हम छी, आ तब छोट होकर तू कुमार बियाह कऽ लेले। किया नहीं करबे बियाह? हैं, तोरा सबके चक्कर में हम कुमारे बैठल रहू। बाप रे, ई बाप ई ई के भेल? ई की भेल है जे देखू ना, पूछू की है? यहाँ के भतीजा भेल। भतीजा नहीं है, ई भेल हमर बड़का भैया। एकरा गोर लागू, गोर लागू बड़का भैया के आशीर्वाद दा ना। अहाँ अहाँ ककरा पूछि के गेलियै थी? केकरा पूछ के? तोरा चक्कर में कथी हम कुमार बैठल रहू? अपना मन भेल हमर बियाह करे के, हम बियाह कऽ लेली। तहन तऽ घर से निकालि दे। घर से किया निकलबो? तोरा कहै से बहू के लिए हम अपना सुखे के लिए कि तोरा सुखे? घर से बम के निकाल से दे। ना चलता, बम के से सब तोरा कारण होइ छ। तू अगर बियाह कर ले रहतो त हमरा बियाह होते तब ओकरा बियाह होते रह। और लेट के कारण अपन अपन लोग अपन अपन राज में अपन अपन मनमती घुमा रहले, जेना जेना मार पसंद। पीट के भगा देबै। मार पीट के भगा दे, ओकरा अधिकार ना है। कथी अधिकार छै? विवाह करे के अधिकार रहै छै? कपार में बथा लेगो कहाँ से आ गेल। चलू अंदर, चलू चलू अंदर। है ई बुढ़िया के छै? ई भेलै माय। गोर लागू ने माय, गोर लागै छियौ। के छी रे? हाँ के छै रे? पूछी ना के छै। रे की कैली? की केलियै? बियाह केलियै, देखै नहि छी की केलियै? बाप रे बाप रे, जकरा घर में दू दू टा जेठ भाई कुमार रहतै से छोटका बियाह कऽ के लऽ आनतै रे। कतऽ से छौड़ी के उठा के अनलही? अपना जातो बेरादर के छौकी निरा टुटकी सब वाला। कुछ है। आँय? लड़की के कोनो जाइत नहि होइ है। लड़की के कोनो जात नहीं होइ छै? नहि लड़का होइ। के जात होइ छै। हाँ। हाँ? तें रास्ता तोरा बाप रे उठा लेल बाप। उल्टा फेरी कऽ रे कैनो नहीं एकरा बुझल है जे जेठका तोरा भाई कथी ला के- तेल निकले है? जेठका तोरा करा भाई तेल के- गरै है? रे तेल गड़तै ना, ड्रामा होतो ड्रामा। ड्रामा कथी के होतै? बियाह कलही के ड्रामा होता घर में देखिए। हाँ। ओ, ड्रामा नहीं देबो। ड्रामा ना होतो। हाँ। ऐ, ड्रामा होतो ऐ। रे सोना दुआ। बाप भैया हो लब बियाह क के तूहे गोल। ओ तेल नहीं आई दुनू बीते पर लागल है। हाँ। तोरा बियाह नहीं कऽ दितियौ हम आगे छुला छन। पता करे के चाही ना तोरा के एकरा से जेठ भाई बहिन का एगो छै नहीं छै, एकरा घर में कोन छै नहीं छै। आय भैया, रे, देखा रे, हमरा- तोरा चलते होइ छौ एते आ तू दुनू ड्रामा करै छै ना। मंगला रे सुन ना, अखनो कानो कान ककरो नहीं पता छै कि तू बियाह कऽ के घर में लेली आ ककरो कोनो दोसर चौड़ी के। बाप रे बा, पता चलि जेतै तऽ बहुत पानि काटि देत, हमर समाज में रहना मुश्किल भऽ जायत। सुन ना, अखनो किछु नहि भेलैया, चुपचाप एकरा की करही जे बड़का भैया के दऽ दही आ तू जहिना बड़का भैया के सब जान जेतै कि बियाह भऽ गेलै, फट फट अगुआ बर तुहार आबऽ लगतै तोरा मझिला के धाय धाय बियाह काम कऽ नहि हम देबै। करै छी, अपना पसंद से बियाह केलियै अपना ले। उ बंठा भैया ले नहि हम बियाह केलियै, जोकरा तू जोगार ले इधर। अब इधर। बोले छै केना है? हाँ। मुख केहन चिक्कन है क्यों बंधा ना हम जा। हाँ। ये छिला चनिए हो हमरे बेटा। बाबू हमारा चुमा तू लेबा? हाँ? तू किया लेबा चुमा? हमर बाबू है तो हमरा चुमा लेबै? रे सारा दुआ ठोट पकड़ के चले रे बजा दे। देखै छौ, देखै छौ रे तू। रुका ना हो, तू केला पाँच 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 हाथ कूद रहल छ। रे तू तऽ दोसरो कऽ लेबे, एकरा दादा भैंसुर है तऽ भैंसुर निकाल रहतै, कथी है? तोरा बुता कनिया समरता सम्हारता देखिए। सुनू ना। बंधा तऽ है पे है। एकरा से छोट बड़ है हम, तब हम छियै, हमरा से कहलियै ना बियाह। ये ई कथी होइ छै यौ? कथी भऽ रहल है? एतऽ खेल है उठौना की? लागल है की? बियाह अपना सुखे के लेल कि तोरा सबके सुखे के लियौन? जोगार लगाबे के फेरा में नहीं रह। कही चल ना बंदा, गे। चलू चलू अंदर चलू, एकरा सबके मुँह फेरा में देखऽ नहीं रह। छलै, बाँस रखल के लगे है मुँह। चल। बियाह करम, बियाह करम। रे सारा धुआ, आब बुझाइ छौ एहि जीवन में तोहर बियाह नहीं हुआ वाला छौ। तोरे चलते आई ओकर तिलक दहे सब हमरा चूल्हा में लागि गेल। ओकरा पाछू एकरा जे लितिया तऽ एकरो कलंक लागि गेल, एकरो कतौ से उड़ारी के लाबऽ पड़तै। बियाह एना तऽ होतै नहि, कहतै छोटका कऽ लेलकै, बड़का दुनू के केना हेतै? हमरा ई नहि बुझाइया आब तोरा दुनू के ढोल के लऽ के कहिया तक बजबैत फिरबै हम। सब तोरा कारण भेलौ। आइ हमरा बड़का के कारण? बियाह न होइत रहे तऽ हमरा कह देती रह। अब ओ एगो के खाली दुनू के भे गेलै ने हम बदनाम। तऽ सोचलियै कि एकर बियाह भऽ जेतै तऽ सबके तोरो दुनू के भऽ जेतौ, लेकिन जे सोचलियै से नहि भेलै रे बिस। कहीं सोचलहा गप नहि होइ छै माँ, जे सोचै छी माँ। बाप रे बाप, तू तऽ कोख में पैदा लेला से तभिए कपार जर गेलै लोक के, आ छोट लहा बात न होइ छै बाप। हमहूँ जा छियौ केकरो उठा के लिअ आबू जो। जो न जो न, इएह बचले छौ रे, दूध के उठौना फूल के बिछौना पहिए से दुनू एगो कऽ के आनलै, एगो चलि गेलै। आब तो की करबै? तू हमरा माथ पर बैस के तांडव कर सारा धुआ। माँ हाँ जाइ छियौ हमहूँ देखै छियै खोजिके। मतलब उ सब खोजऽ गेलै तऽ तोहर मन की तोहो खोजबै तऽ भेट जेतौ? भेट जाइ छै। जो न, जो न खोज कर, जो न सारा दुआ खोज कर न। बाप रे बा, 3 गो बेटा भेलै, शौक श्रद्धा में आगि लागि गेलै, की करू से नहि जान।